जय मिथिला। तऽ देखियौ, जेनाकि आइ हम सरोजनी गेल छलहुँ हँ, तऽ सरोजनीमे हम सोचलहुँ जे भीड़ तीड़ नहि हैत, आइ करवा चौथ अछि, लेकिन अहाँसभ देख सकै छियै कतेक भीड़ छलै, बहुत भीड़ छलै। लेकिन हम तऽ चलि गेल छलहुँ, तऽ ताहि दुआरे। तऽ एतऽ देखियौ, कानुका भेटै छलै। सरोजनी मार्केट एहन मार्केट अछि जेकि सभ चीज भेटैए, जे चीज अहाँ लेबऽ चाहबै सभ चीज भेटैए। तऽ एतऽ देखियौ, जेनाकि कानमुका हम लऽ लेलहुँ। आब एतऽसँ निकलि गेलहुँ तऽ एतऽ देखियौ, बोतल बोतल सब भेटै छलै। तऽ एतऽसँ सोचलहुँ किएक नहि एगो बोतल लऽ लेल जाय। तऽ ओतऽ देखियौ, ई बोतलो सब देखलहुँ, जेकि कतेक सुन्दर सुन्दर बोतल छलै, जेकि हमरा एगो पसन्द आयल, लेकिन बहुत महग महग दै छलै, ताहि दुआरे नहि लेलहुँ। कोनो भी मार्केटमे सस्ता नहि होइ छै। आओर एतऽ कानमुका देखियौ, हमरा तऽ कानमुका देख कऽ सेहन्ता लागि जाइए। जतऽ जतेक कानमुका भेटैए, हम लए टा लै छी। तऽ एतऽसँ हम दूटा कानमुका लऽ लेलहुँ आओर एतऽसँ फेर गेलहुँ। एतऽ देखियौ, जेनाकि व्हील चैम, कथी कहै छै, व्हील चैमे कहै छै ने, जेकि ओ बजैत रहै छै, घरके लेल शुभ होइ छै, ओ हम पुछलहुँ तऽ बहुत महग।